2 घंटा से कपड़ा तपड़ा लगा के बैठल छी। तब कहै छै ने जनिजात के ने अगाड़ी चली ने पछाड़ी चली। की करै छियै घर? अरे बा, एतनी ओरियाबै में कते काल लगी। बैसल छियै घर में ना, असगर सब किछु करऽ पड़ै छै। हाथ राखू। तऽ डांस करै छलियै, कोबरा डांस, डिस्को डांस। झगड़ा नहि करू हमरा से, पहिले कह दै छी। घर बंद करै छी की? पूरी खीर मात्रे ने लेलियै। हाँ, पूरी खीर लऽ लेलियै, एहिमे साड़ी कपड़ा लऽ लेलियै। आब की लेबै? अपना घर में पाबनि ताबनि नहि हेतै? ना, ओतै होतै। हरे my बाप, हरे my बाप, हरे my बाप कहियो, लेकिन काम पड़ता डार्लिंग एहि घरक ना कि सोम कहै छ। ई तऽ दुनू प्राणी छी एतऽ। हँ, पाबनो यदि करबै, हाथो दोसर से उठबो तऽ दुनू प्राणी खबै पीबै आ रहबै। आ ओतऽ चलि जेबै तऽ भौजियो नहि छी, हँ, बहरा छी आ हमे असगर छी ना। छोटका भाई के हमरा बियाहे नहि भेल छी। हम पूछै छी अहाँ कैस लहरा पर हिकड़ी आबो जे नहि टूट रहल यऽ, आब कहिया टूटत? 10टा धिया पुता हैत तब। ओ जब तक जीबै तब तक हिकड़ी नहि टूटऽ वाला छै, ककरो नहिरा से हिकड़ी नहि तऽ टूटत। गलत छै ने? गलत छै। बियाह कए देलकै माय बाप, एहिठिना घर अंगना देवता पितर सब चीज के एहिठिना के मानऽ पड़तै कि दरबार दही होता किछु होइ छै तऽ कहै छी ने। ये कह की चाहै छी? नहि जाके मन यऽ? अहाँके साथ में जे छै ने हम बियाहे कल बच्चा बंधन करने छी। साथ जिएंगे साथ मरेंगे हम तुम दोनों लैला, मरने से नहीं डरना। हमरा जे जे कहबै हम से तैयार छी। अहाँ तऽ टेंशन चल। नहि। तऽ चल, फोनो करबै माय का। अहिना पहुँच जैतियै अचानक तऽ नहि होइतियै। आ से तऽ लहरा अहाँके छी, ओहिठिना के तरी घटी तीत मीठ माय बाप के खिसियल हा संतानी भेला हा मूड तऽ अहाँ ने बुझबै। हमर तऽ सास ससुर छै, छनिके जाइ छै छनिके आबै छै, की बुझबै? ये एकटा बात तऽ फँसि रहल छी। एतऽ एतऽ से खीर पूरी बना के हम लऽ जा रहल छियै चौड़चन पाबनिमे, लेकिन एहन नहि होय कि माय ओतऽ पका ले। ओहि दुआरे ने कहै छै फोन कए लिअ, कन्फर्म जखनी भए जेबै ने कन्फर्म। रुकू रुकू, ठीके कहलियै, फोन कऽ दै छी तकरा बाद निकलि जायब की? किम्हर छी? उठेबो नहि करै छी। हाँ, हेलो। हाँ दाय गे मोना। मैं गोर लागै छियै। हम निके रह, जुग जुग जीविय, सोहागवती रहिय। हाँ, कहलियौ की, हाँ। एहि बेर जे छी पाबन के किछो नहि ओरियाई हे। आ सोहागवती रह जे कहै छै कोनो हम मरल जाइ छै। सोहागवती रह, सोहागवती। ओजर खात, चुप। कहलियौ कि सब किछु खीर पूरी सब किछु हम बना के नेने आबै छियौ। चौड़चन पाबन में किछो नहीं ओरियाई हे तू। अरे ले के कहै छै किछो नहि ओरियाई? केलो आरू ने, समतोला आरू ने, सिया शरीफा आदतो आरू ने। उ तऽ रेडीमेड छै, उ तऽ जतै फेकना भैया लऽ के चलि अतै। तऽ सुन ने दाय गे। पूरी खीर ई सब किछु नहीं करिए। ले, हम पूरी खीर नहीं बनेबै की? हम चाउर पिसबै लए जाइत रहियै, आब मिल हम राखि दै छियै चाउर, नहीं जेबै। पूरी ओ खीर तऽ ई सब कंजूसे बुढ़िया छै, जहिना तू कंजूस तहिना तोहर माय कंजूस। ठीक छै, राखै छियौ की? ले राख। ठीक ठीक, गोर लागै छियौ। खुशी रह, खुशी रह। चलू लिख। कम कंजूस गमै छै बेटिए के पूरी खीर पर। कंजूस नहीं कह। बेटिए के पूरी खीर पर कैला आब चौरचन। फेर कहि दै छी फालतू नहीं बाजू। कोनो हमरा बजले नहि छै, अपना मने जाइ छियै। जतऽ दुइये प्राणी रहबै ओतऽ रहबै तऽ हमर भाय रहतै। ई अहाँ लिअ, ई हम लेबै। ये लऽ लिअ ने दुनू। दुनू अपना हाथ डोलबै जेबी दुनू वाली। देखिए लऽ लेब रास्ता में, हमहूँ लऽ लेब कतौ कतौ। चलू। कन्ने तऽ पकड़िए। गोसाई के गोड़ लागलियै? हाँ, लगलियै, चल। ए ससुरा वाली दीदी, तू कर- काल्हि घर देखैत रहबै। काल्हि खाना तऽ परसू हम चलि आयब। बाप रे बाप, तऽ हमरा जाहू के मन नहीं करैया, जाहू के मन नहीं करैया। मन होइए कि रास्ते में से चलि जैती घर। हाँ, बाप रे, मूंग दालि के फूटि रहे, कते पूरी गम गम करै छलै, सेंट दै छलै। 7टा पूरी खेलिए। अहाँ पकबिते पकबिते हमरा देलिए। अहाँके पता चलल कएटा पूरी खेलिए? 7टा खेलिए। तते नीक पूरी खीर रहे। हम कहैत रहिए, ये बस में लिखल रहे छै, अपना सामान का सुरक्षा अपना ही कीजिए। कलिए ने नीक जकाँ। हाँ, सुरक्षा तऽ करबे केलिए तब ने दुनू मोटा कहै छै बेग आ मोटा दुनू गाय भऽ गेलै। कोन लऽ के उतरि गेलै से नहि जान। माथा पका घर से पूरी के ओते टा के दौरा साइन हमर धीप गेल, तब बैगो अहाँके छुछे देह नहि समरे। हमरा पाछा वाला सीट पर जे बैसा देली तऽ आगाँ अहाँ बैसली तऽ देखती ने सामान कतऽ गेली कतऽ नहि। मतलब कोनो से हमरे दोस्त। हम माय के की कहबै से नहि जान। चल ने रे बदल खसुआ, चल ने। हमरा पर किए खींचै छै? अहाँ जाउ, हम नहि जेबै, जाउ। देखै छल, देखै नहि छल जेबै हम। रे, अखन हम जे घरू कहै छी जे घरो लौट के जायब तऽ लोग हमरा अड़ोसी पड़ोसी की कहत जे गेल छलियै चौड़चन पाबनि मे नहीं रहा आँय, आ दौड़ल दौड़ल किया चलि एलै घूम बौल के आँय? बस वाला के नंबरो नहि छै, फोन करबै आ बसे स्टैंड जाय पड़तै। जायब हम बस स्टैंड। ओ बस स्टैंड में तऽ तोरा उधर नहि रहतौ, जेनाकि ओकरा सबके कोनो काज रहै छै, बैसल रहै छै जेना ओहिठाम। बेसी नहि दिमाग लगाबै के छै। चलू चलू, माय के कहबै जे नहि होइ छै 10 गो पूरी पका ले। की करबै आब चौड़चन के दिन में आब एहन भइए हम गेलै। तऽ कहै छी हमरा नहि लए जाउ। हम जेबै तऽ आओर भारी भए जेबै ओकरा आरके। अहाँ घरे जेबै, बेटी छी अहाँ, समय जेबै। चुपचाप चलू। आब चलि एली तऽ चुपचाप चलू, नहि तऽ वापिस अबै तऽ दुनू आदमी जेबै। दुनू के ने जगह हँसाइ हुअ के चाही। नहि से हम पूछै छी एकटा बात कह तऽ, बगैर हमरा से तू जे कतौ नहि जाइ छी केना? हमरा पर शंका तंका होइ छै कोनो? बेसी बुझै छियै, बेसी बुझै छियै। हमरा अखनी मोटे पर दिमाग चलल है। चल, मोटे पर दिमाग हमर दौड़ आ रहल बैग में जे ओते शर्ट पेंट रहे, ओते तोलिया आरू रहे से? मनसा, तोरा शर्ट पैंट के पड़ल छौ, हमरा पूरी खीर के पड़ल ये कि हमरा माय के फेर दोबारा नहीं बनाबऽ पड़तै। ई छोड़ा को दाब ई फेकना घर अंगना में जे रहे तब ने हम ओकरा फुराबिए जे ई ला ऊ ला, पाबनि छै। ई तऽ उठै छै टेम्परेरी महीना रहै छै, पाबनिओ दिना नहि सोचै छै। जाइ छियै अंगनामे रहबै सोझामे तब ने माय कहतै किछो किछो लाबै लए। फेकना छी रे, माथा हमर ई गरम कए दै हमर। छाटि कऽ खाइ रे फेकना। की भेलो गे? एक लती बाहर निकले नहीं थी आ तू हल्ला क क के तबाह कऽ देने तऽ। नहि तोरा एको रत्ती सुरता छौ जे पाबनि छै, अंगनामे माय असगरे छै, माय की की जोड़ि कऽ लाबतै असगरे? आँय, पाबनि छै तऽ की? ला ने तोर दे जे छौ से पिता के आनि दैतियो, आटा सब पिता के आनि दैतियो। रे, चाउर पिसबै लए बहरेलियै हमे, बुझलिही? जरामे लेने रहियै अरबा चाउर पूरी लए। दाइ फोन केलकौ जे माय गे, पूरी नहि पकाबिह, खीर नहि रिनिह, तऽ खीर लए दूध नहि लिअ पड़तै की आ चाउर नहि पिसबऽ पड़तै? हम राखि देलियै। ओ अभी दाइये अबली लकौ तऽ? हाँ, सब पूरी। ठमा लगौ तऽ। नहि, सब सामान फलो फूल दाइये लए कऽ तऽ तोरा पैसा दै छौ जो केरा लए लिह, सेव लए लिह, नाशपाती लए लिह, शरीफा लए लिह आ से सब लए लिह। फल फूल चढ़बऽ पड़तै ने, केरा लए लिह। ठीक छै, ला पैसा ला, हम दैतो बाजार सब ठमा नेने अबितियो। पैसा ने सुन ने, ओहि छोड़ा लग छै बीरेनमा लग। हाँ। ओहि दिना ओहि छोड़ाके हम देने रहियै, कहलकै कि जे हमरा मैयाके पैसा दे, कनि काम छै। तऽ कहलियै पाबनिमे दए दिअ, तऽ कहलकै दए देबौ पाबनिमे। कहलियै माय कहलकौ 500 टाका देल हमर माय देने रहौ से हमरा पाबनि चलला, हम सामान किनबै। ठीक छै, जाकऽ मांगि कऽ सबटा सामान नेने अबै छौ बाजार से। कटुक मसला और नहि लिअ खीर लए, दाइये ऋण कऽ आबै छै पूरी खीर लए कऽ, रोकि देलकै। किलो दाइये लगौ तऽ? हाँ, कहिले खीर तऽ खिलो दैये लए कऽ तो खीर खिलो दैयो, कहिया बोली फुटतो। खीर पूरी दाइ लए कऽ आबै छै। हम नेने आबै छौ बाजार से सामान सब। हाँ, फल फूल मात्रे लिअ, कहिया बोली फुटतो। एते तऽ छौड़ी हमरा सुख देलऽ ने बेटी जे मायके चाउर ताउर नहि पिसाबिह, पूरी खीर लए कऽ अयबै। आ नीके भेलै, नहि हमरा मिलमे पिसाय लगतै, नहि आटाके मरदऽ पड़तै, नहि इन्होर करऽ पड़तै। ओते तऽ बचि गेलै ने। जाइ छियै अपना हम आब, एना जे जहाँ हेतै से कनिए चाउर कुटि लेबै हाथमे उसरा पिठार लऽ, भए गेलै। बाप रे, माय के की हम लाज से नहि किछो बजबू। मनसा, तोरा तऽ लाज होइ छै, हमरा लाज होइया? हम नहि किछो बजबू। हम मुड़ी गोतने रहबो से कहि देलियै। हम प्रेस्टीज के सवाल छै तऽ। माँ एली दिया गे। गे बाप देखी, हम पेड़ा ताकै छली खूब नीक रह। जुग जुग हमर बेटी जीविय, मस्त रहिय। के सब एली? मेहमानो एलो? हाँ, इएह दुनू आदमी। माय के गोर लगियौ ने। बाबू, की भेल ओकरा? कोना घुरि गेल? ये माय के गोर लगियौ ने। एकर टेंशन। घुरि गेलो मेहमान के। से बात नहि छै, टेंशन मे आन बेर आबै छलै, छै। ये सोझो ने। की भेलै गे? कथी टेंशन भेलै? कोनो कोनो टेंशन काज धाज के। माय के गोर लगिए ने सब। है, आन बेर आबै छलै मेजमान टूप सिन गोर। मेजमान, की भेल अहाँके? कान हम बचल। नहि बाजबै, हमरा लाज होइया। प्रेस्टीज के सवाल छै। गे बुझाइ, एते दिना आबै छलै। प्रेस्टीज के नहि होइ छै, प्रतिष्ठा के सवाल होइ छै, सुनले? जे दुनू माय पुता प्रतिष्ठा छै, प्रेस्टीज, दुनू टा मे से जे बुझि ले। गे दाइ, एकर गप तऽ तोही ने बुझबही। पूछी ने, की भेलै? की कहियौ हम? आन बेर केहन हँसी खुशी आबले, दौड़ कऽ हँसि कऽ गोड़ लगै छल। कहै छै अबरी नहि बजबै, लाज होइए। गै मैया, भैया, हमरो कह ने, कथी टेंशन भेलो तोरो माथा मे? मेजमान के एते टेंशन भेलै? की कहियौ, एमहर सुन ने। कह ने। एते कहै छै, मोन लगा के पूरी कैली, खीर कैली, तोहरा ला साड़ी, साया, ब्लाउज सब किछो सैत के रखलियै, दू सेट अपनो कपड़ा रखलियै। नुओ लेना रहे हमरा ला हाथ उठबै ला। हँ, अकरो एक कहै छै जे एकरे फेकनो ला टी शर्ट आ जीन्स पैंट। यो बैसू न, यो बैसू सब। कहीं ना बैठे ले। कहल बैठा नहि ना। कहल नहि जे तोरा। तऽ सब किछो लऽ के बड नीक अबै छलियै। रास्ता मे एकटा बस से उतरलियै, दोसर बस मे चढ़लियै। ओहिमे सीट जे छलियै, एगो पाछू मे खाली छलियै, एगो आगू मे खाली छलै। एकरा कहलियै, सब सामान लऽ के अहाँ आगाँ मे बैस जाउ, हम पाछा चलि जाइ। हमरा पाछा बैसा देलकै आ ई औंघायल छलै कि सुतल छलैया, ओ पूरी खीर वाला मोटरी आ ओ बैग दुनू उठा के नहि। तैर गेलै। 500 रे पूरी छलैया 12। गै बाबू। 500 रे 60 टा पूरी तऽ 5 किलो से ने खीर छलै। अंगना से लए कऽ बस स्टैंड तलिक माथा पर उ मोटा बोकना बैग लटकेना। एकटा भरि पेट खेने रहियै, हफुआइत रहियै, तें एकर बेटी एकटा बैग टा नहि लेलक। थकबै ने, बस मे झाल खुलल रहै, हवा लगै छलै, एकदम से नींद पड़ि गेलियै। बस से आबे के छलियै तऽ हम माथ पर लऽ के अबितियै? दाइ, सबटा छूटि गेलो गे। एकरा चलते। गे बाबू सब, गे दाइ गे, हमरा रोकि देलियै, नहि चाउर पिसेलियै हमे। आब कह हमरा, ये पाबनि छियै आ कह, हमरा तऽ बड़का जुलुम भए गेलै। आब हम की चढ़ेबै गे? चाउरो आब ने पिसेने छियै गे, मिलो से गुड़ि कऽ राखि देबै। हम नहि रहबै एहिठिना। हँ। ले, सब सामान लऽ लेलियौ, फल तल वाला। ले भऽ ने, लए कऽ एलियै। देखी ने, दाइ एलो, मेजमान एलो। तते ने ली दाइ? अखनी एलै। अखने एली, गोर लागै छियौ। निकेला दीदाजी, अहाँके हम गुलत कोने थी, अहाँके हम की भेल? अहाँ से नहि बजाउ, हमरा लाज होइए। प्रेस्टीज के सवाल छै। हमला से किया लाद हैया? हम कोनो लड़की छियै की? लाद किया हैया हमला ते? नहि, हम छी लड़की के घर वाला, हम तऽ लड़की नहि छी। एना क्या मुँह थुको अखनी हमर गलती रहती तऽ ई हमरा कनौली खोपा बान्हि देने रही। जखना जुलुम कए देलकौ रे। की तऽ देलकौ? पाबनि तऽ आब नर्भसा गेलो, अगन भगन भए गेलो, जुलुम भए गेलो। जो कंट्रेक्टर लेने हेतै मोटा पूरी के, 7-8 दिन सेद सेद खेते, मूंग के कंट्रेक्टर फूट पुली देने रहिए। ई की भेलै गे? बुकनी देने रहिए। कंट्रेक्टर पुली लऽ लेलकै। सुनी ने, कहै छौ, कहै छै 500 रे पूरी रहे, हे 5 किलो खीरे रे। अपन अंगना खा के एकदम से धार तका के देख टोलो पर नहि सटती। एकर सब भारी छै। हम कहलिए 100 रे 200 रे फाजिले के पका लिअ। मुँह केने छै हमरा तऽ मुँह आँखि गुड़ारे छी, टकुआ लऽ कऽ हम जे आँखे हम निकालिए ओकरा लेब। भर पर बकलला के भर पर मोटा चोटा छोड़ि देली। आँय, हैया सुति रहलै ढेंग जकाँ। अपना बेटी के केहन पार्टी लड़े छै। हम जे छै से ओते थाकल छैये। सक देतौ ई। तोरा कहलियो तौल पिता। सुन हैं? ने, गहूँ पिता ले, तौल पिता ले, दूध अपने आब कऽ लै छी तऽ तू करू। देखले हम भलो नहि रहबै, तू असगरे रह। हम नहि रहबै घर अंगना अरे में। पकड़ के ला ये ना सुन दे। रहिए जा दे सरदुआ के कोनो जुलुम भेलै, ने- कोनो काजे के नहि छै ने तौर पीते आते घर में ने दूध लेने तिये ने कोनो चीज खाली फल लऽ के भऽ देते अरे तो कटहर तन मसला और कुछो ये ले है खीर में दे ला ते तोले चाबी भोलो ला। ते लुक गेल तेले घर के चाबी ला चाबी चाभी नहि अरे भेटल या ना के उछले जा बैठा ना एतबा नहीं चुपचाप हम नहीं रह बैठना एतबा टा या ना कहू लोग उछलले लोग देखे एतबा टा मोटा ता तोरा सम्हार नहि भेल एते बड़के घर तू चाभी लऽ के जेबही तऽ तू चोरी नहि करवा देबे रोड पर सुतिए लोगा दलान में जाकर सुतिए अरे दाग चाभी नहीं दे घरो में ई मेहमान बिचारा दी चोरी भए यो जेतै। मेहमान दी आब टोली भऽ गेलै तऽ तीतल बे बिथेल गेलियै तऽ आब आउ ने एते पाबनि मना लै छी हमही सब तमान ओलिया लै छी अहूठिना पाबनि मनमे के कोनो व्यवस्था छै वएह कहै छै चारे ने पीसने छै अहीं के इंतजार में तऽ लुकल छलै माय नहीं दूध लाबने छियै खीर ला ने खीर में दै ला अहाँ के देला पर बात ये बोत में सुति रहल ये हैं हाँ? अपन गलती कहै छियै अरे मोटा छोटा तो यहाँ न लेना रहा हम हमर जे बेटी का छै मुँह से मोटा छोटा ले लिए 25 किलो अहाँके मुड़ी पकड़ दे दे तऽ 3 घंटा अहाँके लड़ि कऽ बस चढ़े पड़त मतलब पुली अखिल भऽ जाइ छै 25 किलो टिकबै छै लोक के अहाँ लेनो हेतै रे बारह काम सोरे करे। पूरी अहाँके साह भारी हम कहलियै जे फेकना के साह भारी छै एकरा एहिठिना बहुते लोग आबै छै तऽ हम 12 सोरे आ ताहिमे अहाँके माय केहन कंजूस फोन कए कऽ कहि देलकै ई नहि कहलकै जे हमरा बेटीके कनि मनि जोगल जेतै हँ नहि नहि यऽ ई पिसबै लए जाइत रहै छोड़ि देलकै हम सब खेल बेल हम बुझै खुद छियै मना के लिए हमरा खुद मना कऽ देलक जे नहि नहि पितबै कते कहलकै दूर भए जेतौ हम पूरी खीर बेसिए लए कऽ आबै छियौ मोटा बनि हमरा चाभी ला हम नहि चाभी लाबै नहि देब हमहूँ संगे चलै छी आइ आइ एतै रुकऽ पड़त सुन हम ने तियास कहबै तेल लेल तू अपने तही तू कहि ने अपना से। हम किया नहि हम नहि सुन ने माय। तब तोरा दोथर पर दिए के आदत भऽ गेल तू दोथर के बोले एहिठिना आब रस नहि रहलै मेजबानी मे हम गोल लागै छियै अहाँ चलू कहै छै तोरो लए कपड़ा लेने रहे हमरा लए साड़ी रे ए, हाथ जूते बदैतो, लए सुन कपड़ा ने, लेते। कहुना कऽ एते चौठी चन आइ तक बहिन कहै छिन गेल हेबो एकटा हाफ पैंट नहि देने हेतौ आ हमरा लग दिन थे आ सते लेने हेतै अरे निमुनिया गदा अरे सार निमुनिया गदा ई पेंट किन के देने छै ई भेज के किन देने छौ हम अपना पाइ ते लेने थी निमोनिया कहै छै हमरा बेटा के निमोनिया भेल छै भरे दुधिया में जात रे गाड़ी पर फटले पेंट रहे ए, तो आ ई चित्रा दवा। चित्रा शर्ट एहन शोख हम जाइ छी। हम नहि रहबै चलू जो, जो। चलिए जेबै तोरा सएह नीक छौ ए बाप रे अखने इतना खाइ के तही में हमर हमरा दुआर पर तू नहि आबि हमरा घिनबै लए जा घिनौनमा घिनौनमा जरा कर बकलेला कहाँ के नहि तऽ सुन। कोन बकलेला हमरा बेटी के कपार पर बथा तोलो में ठीक था तू दोसले भूलो थे पाबन कली था नहीं, एकदम। अपना एक फल आनि सकै छलियै सब कुछ आनि सकै तौल पितबै में दूध किनै में आ गहूम किनै में की जाइ छलै अरे बेटी छलै तऽ बेटी के बात नहि पतिएबै तऽ ककर पतिएबै से कतऽ तू फेकना हमरा कहै छी ओकरा तऽ खुद नहि थे ओ तोला लग कतऽ थे ओ तो कहै छै बिसरि गेलियै थे गेलियै मुलका कहै छै खीर रहे 500 रे पूरी रे इएह लोभ में तू पड़ि गेल खाइत रह तू खुद पाबनि गेली ना, नहि ना, दोसल सुन गेलै ना फगना उपाय करऽ पड़तै रे जाइ छियै नहि हेतै ने सात खिन ने चढ़तै जाइ छियै बोरामे चाउर छै दौड़ले जाइ छियै मिलमे पिसा लेबै आ नहि हेतै तऽ डायरियोसँ कहबै दूध आनि कऽ खीर ऋण लेबै एकरे भर पर रहब ई दिन लगुआ कऽ हमरा धोखा दए देलक अखन हमर पाबनिओ हमर भरंट भए गेल आ फल फूल ओरियाल छै केना कऽ छोड़ियो देबै हन चौरसन सनके पाबनि बरस दिनके पाबनि छी माल जाल धिया पुता लए करै छी देव धर्म लए हम जाइ छियै ई ओकर खोंटा चढ़ा भागि गेलै बेंगबा चाउर लए कऽ पहिने हम मिल जाइ छै हमरा जल्दी पीस दे कनि चढ़बैयो ने तऽ कमसँ कम भए जेतै करबै की।